रुकू, यदि अहाँ आमक अचारक शौकीन छी तऽ ई खटमीठी अचारके रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। ई अचार एक बेर बनाकर राखि लेलाके बाद साल भर एहिके मजा लिअ सकै छी। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम आम के खटमीठी के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी, जे कि बनेनाइ बहुत आसान छै। आ एहिके साल भर स्टोर कऽ के अहाँ राखि सकै छी, खराब नहि होइ छै। अचार बनबैत काल किछु कॉमन मिस्टेक सब होइ छै, जाहिके कारणसँ कि अचार खराब भऽ जाइ छै, साल भर नहि चलि पबै छै। एहि वीडियोमे हम ओ कॉमन मिस्टेक सब पर सेहो चर्चा करब आ केना कऽ अचारके अहाँ साल भर चला सकै छी सेहो हम बतायब। ताहि दुआरे वीडियो स्किप नहि कऽ कऽ लास्ट तक जरूर वॉच करब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई आमके अचार बनाबऽके लेल सबसँ पहिले एहिठाम हम आधा किलो मालदह आम ले लिअ। एतऽ कोनो भी काँच आमसँ बना सकै छी। सबसँ पहिले तऽ एहि आमके छील लेब। एतऽ हम ई आमके हाँसूसँ काटि रहल छी। हाँसूसँ ई बहुत आसानीसँ कटा जाइ छै। ओहनो ई ट्रेडिशनल तरीकासँ बनबऽके लेल हाँसूसँ ही काटल जाइ छै, कैला तऽ चाकूसँ ई आँठी नहि कटाइ छै आमके। गाँव घरमे अखनो आमके अचार बनबैत काल ई हाँसूसँ ही काटल जाइ छै। एकटा आमके तऽ 10 से 12 टुकड़ामे हम कटलहुँ हँ, देख सकै छी। ताहिके बाद एहिके हम पानिमे रखलहुँ हँ। आमके काटैके साथ पानिमे राखि लेब, नहि तऽ ई हल्का काला पड़ि जाइ छै, ताहि दुआरे। आब एहिके पानिमे साफसँ धो कऽ हम छानि कऽ राखि लै छी सूपमे। सूपमे राखि कऽ एहिके हम 6 से 7 घंटा तक धूप दिखा देब। जाबे एम्हर आम सूखै छै ताबे एकटा तावामे आधा चम्मच मरीच, 1 चम्मच सौंफ, 1 चम्मच धनिया आओर आधा चम्मच पाँचफोरन राखि कऽ एहिके भूजि लै छी। ई अचारके मसालामे देबऽके लेल भूजि रहल छी हम। जब एकर हल्का गोल्डन कलर भऽ गेलै, ताहिके बाद एतऽ हम प्लेटमे निकालि लेलहुँ हँ ई मसाला सबके। एम्हर हम अचार बनबऽके लेल एकटा लोहियामे राखि लेलियै 4 चम्मचके लगभग सरसोके तेल, साथे तेजपात आओर सूखल मिरचाइ। ई सब नीक जकाँसँ लाल भऽ गेलैए, तब हम एहिमे राखि लेलियै ई आम। आधा चम्मच रखलहुँ हँ नून, साथे हल्दी पाउडर। आब एहि सबके चलबिते नीक जकाँसँ एक बेर मिक्स कऽ लै छी। ताहिके बाद झाँपि कऽ हम 5 से 7 मिनटके लेल छोड़ब। एम्हर ई मसाला ठंडा भऽ गेल यऽ। ताहिके बाद एहिके हम ई खलमे राखि कऽ कुटि लै छी। मसाला कुटैत काल कनि मोटेसँ कुटब। ई खटमीठी अचारमे मोटे मसाला रहै छै तऽ टेस्टी लगै छै, देख सकै छी। आब एतऽ आमके सेहो चेक कऽ लै छी। आममे एतऽ पहिलेसँ बेसी पानि छूटल छै, देख सकै छी। आब एहिमे हम 2 चम्मच राखि लै छी कुटलवला मसाला। 1 चम्मच रखलहुँ हम मिर्ची पाउडर, साथे 300 ग्रामके लगभग एतऽ हम एक बाटी चीनी सेहो राखि लेलियै। चीनीके जगह एतऽ गुड़ भी राखि सकै छी, लेकिन चीनी राखि कऽ बनेबै तऽ अचार जल्दी खराब नहि होइ छै। ई सब मिक्स केलाके बाद 5-7 मिनटके लेल आरो हम झाँपि कऽ पका लेलियै। देख सकै छी तऽ चीनी सब मेल्ट होबऽ लागल छै। बीच बीचमे छोड़ैत आओर चलबैत एतऽ हम 10 से 12 मिनटके लेल ई आमके पकेलियै चीनीके साथमे। ई नीक जकाँसँ गलि गेल छै, देख सकै छी। अचारके जे चीनीवला रस छै, ओहिके कनि थिकनेस बनाबऽके लेल एक दूटा आमके एतऽ हम फोड़िओ लेब, जाहिसँ कि एकर रस कनि गाढ़ा बनतै आ टेस्टी लगतै। एक दिन तक एहि लोहियामे छोड़लाके बाद हम एकरा दोसर दिन फेरोसँ बड़का लै छी। एना कऽ कऽ दोबारा जब ई अचारके पका लेबै तऽ ई खराब नहि हेतै। एहिठाम पकबैत काल ध्यान राखब कि बहुत ज्यादा नहि पकाबऽके छै। बहुत ज्यादा पका देबै तहूसँ ई कारी भऽ जेतै तऽ तीत लगतै। ताहि दुआरे एकरा लाले राखऽके छै। 7 से 8 मिनटके लेल एहिठाम हम एकदम लो फ्लेम कऽ कऽ पका लेलियै अचारके। एहिठाम अचार नीक जकाँसँ पाकि चुकल छै। तऽ अचारके पकबैत 5-7 मिनटके लगभग भऽ चुकल अछि। आब हम गैस ऑफ कऽ देलहुँ हँ। जब ई कनिक ठंडा भेलैए तऽ पहिलेसँ गाढ़ा भऽ गेलैए, देख सकै छी। गरममे ई पातर बुझाइत रहै छै, लेकिन जब ठंडा होइ छै तऽ ई अपने गाढ़ा भऽ जाइ छै, चीनी जमै छै तऽ। आब एहिके हम निकालि कऽ एकटा बाटीमे राखि लेलियै। देख सकै छी, अचार देखते कते टेस्टी लागि रहल छै। खाहूमे बहुत टेस्टी होइ छै। आ आमके सुखा कऽ लेबै तऽ अचार कहियो खराब नहि होइ छै। आ दोबारा यदि पका लेबै तब तऽ ई साल भरि ओहनो खराब नहि हैत। ई आमके खटमीठी वाला अचारके अहाँ पूरी, पराठा, भात, रोटी सबमे खा सकै छी। बहुत टेस्टी लगै छै। यदि रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कऽ लेब। साथे कोनो किसिम के कन्फ्यूजन रहल हैत सेहो हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। चलू तऽ आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ। ई वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद।